हो बाबू दुनू मौगी मिल कऽ सोचे ओध बाध कऽ के पीट दे कनिको कथू होई तोहके ओध बाध कऽ के पीट दे। बाप रे बाप, दादा हो पूरे देह फाड़ने जाइए तेहन मारि मारलकै दुनू मिलके। रोग वही के ना कोहरे है। रोग वही कट भेलो ह। कथी भेलिए? हाँ जे भाग में से न होते तोर दीदी। हाँ आ तोर उ लबकी दीदी जका लेलियो। हाँ दुनू गोरा मिल के तत मारि मालको तत मारि मालको बाबा बाप सब दुखाइया। अपने मने मारलक ह। तो कथी मने केकरा मने? उ कहै छी ओकरा लए चाही, उ कहै छी ओकरा लए चाही, उ कहै छी ओकरा बेसी प्रेम करी, उ कहै ओकरा बेसी प्रेम करी। हम की करू? सब दुखाइया। बेसी चोट लागल ह? हाँ बड़ चोट लागल है। बेसी दर्द करी ह? सौंसे देह दुखाइ छौ गतरे गतरे। तो एगो बात कहियो। कथी? जरलहवा मोबिल लगावा ना। जरलहवा मोबिल? हाँ सौंसे डर लगा ला। हाँ आ सलाई बारि दहो। अरे बाप रे बाप, अरे सार तो हमरा मारऽ के उपाय करै छै हैं? तोरो यही समय में मजाक सुझाइयो? सब मजाक के उड़बैया। जाइ छी ओहिए कनि आराम करै छी। कर सार दूगो बियाह। अगनामे अयली तऽ ओ छौड़ा हेबे नहि करै, ई कतऽ गेलै, खलकै आ कि नहि खलकै, कते परेशानीमे ओ रहै छै आ डालि लेलकै। देखियै कनिका। एहन करनी तेहने फल नहि मिलतै। बौआ आय तू अपना जीजा के देखलह? हाँ बेटा के नौकर के मारि लागल हवा, गेल हवा दलान में सूत, टेढ़ भेल हवे से सीधा करे गेल। तू कोइला ओहन बात बजै छ टेढ़ बात? हमर टेढ़ बात ई कलबे करै छै। देखो तऽ सब कोइ तऽ ओकरा टेढ़े कहने, आब तोहूँ ओकर अथी मोटका के फायदा उठाबै छ। कनि चिक्कन बात बाजऽ ना। ला जा हम जाइ छी अपना बेटा के अपने खोजऽ। छोटकी लऽ जाइ छी तऽ लात से लतियावे, आ बड़की बढ़नी से झटियावे। तीमन तरकारी आ भात दालि हमरा किछियो नहि सोहाय। अरे बाप रे बाप, हे गे माय गे माय। बौआ कैला कानै छ? गे माय गे, गे सौंसे देह दुखाइ छौ गे माय, गत्तर गत्तर थुरि देलकौ दुनू मौगी। बड्ड मारि मालको ह। तो नहीं देखली आँखि में टप्पर बनायल छलौ। पहिने ही जे मारै छलौ तब हम गेलियौ वएह ने। कुहि देलकौ गे। हे भगवान रे बौआ, तऽ हम आब की कहबौ, इहे बात कहै छौ तू मौगी सब तऽ आब तक कोहिए दै छौ, लेकिन ई कर से केना कऽ कऽ मानतौ तोहर घरवाली, हमरा केना मानत तेना मानो, कुछ कुछ दऽ कऽ। गे हमरा तऽ कुछियो नहि फुराइए, ओकरो मनबै छी ओकरो मनबै छी। ओकरा लए चलि गेली तऽ उ मुँह टेढ़ करैत रहै छै, ओकरा लए चलि गेली तऽ उ मुँह टेढ़ करैत रहै छै। हम की करू, कतऽ फँसि गेली हो बाबू। सुन हे, कथू कथू बाजार से कीन कऽ दुनू के दही एके रंग चीज कथी कहलियो, एगो कनि नूए कीन दियही, कनि लालिए लिपस्टिक कीन दियही, कनि स्नो पाउडर कीन दियही, तब न मानतौ। स्नो पाउडर? हँ। ठीक है, जाइ छी बाजार। हँ। कथू देखबी तऽ लऽ लेबै। हँ, जे चीज भेटतौ, कपड़े लत्ता, स्नो पाउडर, जे भेटतौ। मनाबऽ लागी तऽ कुछ करऽ पड़तौ ने। ठीक है माई, हे। हँ। जो हल्दी चूना पीस के देने रहिए। हँ, जाओ, हम देने रहब। हम बाजार से अबै छी ने। हँ। हमरा लगा दी। हम लगा देबो, हम खून के मालिश कर देबो। हल्दी चूना। हँ, ठीक। उ सार टोटी वाला। हँ। से की कहै छलियै? हँ। जल लावा मोबिल लगा ला आ ऊपर से सलाई बारि ला। ओकरे लगा देबै, ओहि कोरही बाके जो तू। सार के तऽ मन होइए जेना कुत्ता के जे मटिया तेल धरी है। हँ। तेना मटिया तेल धऽ दी ओकरा, भगैत रहतै। ए, एके लाठी में ओकरा हम डाँड़े तोड़ि देबै, तोरा एना कहतौ तऽ। मजाक रहे करे घाट भर दे। तू कहने हम ओकरा पीटै छियै से तू इजाजत दे दे ने ओकरा पे। तू ही कहै छी जे केना कऽ कऽ कथू करबही। कथी कहियौ, साला तते हरान करियौ। ओहि रातिमे केतनो उठेलियै, केतनो उठेलियै तऽ नहि उठलै। आइ कंतारी देलक, बोलू एहिमे झाड़ा फिरला। हम फेंक देबो से कह। हम फेंक देबो। कह तऽ। आ झाड़ा फिरवा देलक आ फेंकबो नहि केलक, सिर्फ तर बेइज्जती करवा देलक। सब व्यक्ति उहे करबाबै छौ तऽ रखने छै तऽ तोही पोसुआ के पोस के कुत्ता के। हम रखने छियै? तऽ के? कि राखऽ वाली रखने। तोरा सुन के डर से हम ओकरा कुछ नहीं करै छियै, न तो ओकरा हम एके दिन में भगा देबै बंठावा के। तू कैला नहि कहै छी दुनू मुगी के, आँय? केना नहि समझाबै छी? तऽ हम आब तऽ जाइ छी आब समझाबऽ ने। ले ने, तोरा समझा देलू, ओकरो जाइ छी समझा। हम डेराइ छी से। कनि डाँटि उठि के कही। हँ, तऽ हम जाइ छी, ले तू जो। जो, हमहूँ बाजार जाइ छी। मसरुआ कहाँ के नहीं तऽ कथी के दुख देने रहियो जे लै ले चिकन मुँह के उठा के। आब निमन होइ हु कि ना? धन्य तोरा दशा होइ हु। तू जते हमरा दुख देबे आ जते हम कनबौ तते तोरा भोगऽ पड़तौ। भोगऽ कथी पड़तौ? भोगै छै ने, चारू भर से थुराइ लगै हौ। आब ठीक होइ हु तोरा। हम बड्ड खराब रही, ले ले सुथरकी के उठा के हमरा चानी पर धऽ देले, आनि के बेसाहि देले दुख। जाय पड़लै। अरे बा, पाइए ना है मारि पीटमे, पाइयो धरऽ के बिसरि गेल छी जेबीमे। केना बाजार जइए? जाइ छी घर ही, घरे से ढोआ लऽ लेबै तब जेबै बाजार। जाय पड़लै। जखनी जे कहै छलै हँ, कऽ के दै छलियो खाय लए, आ से तू हमरा एते बड़का दुख देले रे बजर खसुआ। तहूँ कहियो सुख से नहीं रहबे, चैन के दाना नहीं खैबे तू। है, तो जे ओते ओकरा सरापै छहो आ कते मारि मारलिही या थोड़ि देलिही, से ओहि बघारामे जाकऽ कुहरै छै। है, बैठू माय, पहिले अहाँ हमर बात सुनू। हम ओकरा मारलियै यऽ? तऽ के मालकै या? उ मौगी मारलकै यऽ, हम नहि मारलियै यऽ। बाप रे बाप, है बिया हुआ घर वाला, एते ओकरा दशा नहि करबो से तोरो कुलके दुख होतो। एकटा बात कहू तऽ माय, ओहि मौगी जोरे जे हमरा किछो होइ है, ओहि मौगी के जे हम मारऽ दौड़ै छी, ती मर्दवा बीचे में कैला चलि अबै है? तब उ जानू ओहे अपने मार खाइ छै, आब कहै छै हमरा धक्का कोहि देलक। आ मान लू बीच में अबै है आ मारि होइत रहै छै, आब लागि जाइ है तऽ ओहिमे हम की करियै? हाँ, तू कथी करबह? तऽ बचा के मारि करबा नहि दुनू गोरा। पीत में से देखल जाइ है। हमर कोन गलती रहे माय, जो चिकन मुँह के उठा के आनि देलकै? कहू तऽ, सौतिन केकरो बर्दाश्त होइए जे हम बर्दाश्त करिए? हे, तऽ तू बर्दाश्त नहि करबा, वो बर्दाश्त नहि करते, बर्दाश्त करते के? आ तऽ दुख सही पड़तौ। नहि हम नहीं जाने छी, हमरा नहीं कथी कहू, जे मारल की तकरा कहियो ग। ओकरा कैलन कर, ओकरा आरती उतार देबै, जाइ छी कह। हाँ तो कहियो, हम नहीं मारल ही। हमरा बेटा के ओते दशा नहीं कर, से कह दे बरनी झाड़ू सब तोड़ देबो तोरा सुन के, हम छोड़ दै छियौ तै से जाइ छियै कह, डराइ छियै ओकरा से से। हाँ कहाँ गेलै गे? आय निकल त। कथी हबा कैला एते बोलै छै? कथी हबा? पेड़ा जिलेबी हबा। तो जे ओते ओइ छौड़ा के मारै छी से बियाह क के लालू मार खाला कि प्रेम करला? हम केकरा मार देली? हमरा बेटा के, तो अपना साई के। हम मारली हम ओकरा? त नहीं मारली, ढाका कुहरै छै ओइ जा। त हम मारली कि सौतीन मारलक ह? हमरा पर बेसी बार बोले त एने एगो बेटा बोले, एने सौतीन एगो हरसट लागल रहे, एगो ई मारे बोलले हवा त जे हम हम एगो तऽ तोरा फेकल छी। छोड़ दै छियौ, नहि तऽ झाड़ू बरनी लकम तोड़ देबौ देह पर से, कहि दै छियौ छोड़ दै छियौ तै से। हमरा कथी कहै छी? जाउ ने सौतीन के कहूगा ना, जे न करे से उ सौतीन करिए, हम करै छियै। गे धोतिया धोतिया नाम हमर। आई गे कथी है? कथी हम करै छियै? तू पिटलाई कि हम पिटली गे? देख त हमरा पर अब सु बोले उ। हम पिटलियै? त क्या पिटल की? तू पिटली हिया। बेसी जब बजबे ना त मुंह थुइर देबू तोरा। तोरा से कोनो हम कम छी? तोरा छोड़ देबौ? हम तोरा से कम छियौ? नहीं नहीं, कहाँ कत के भाग पड़ा के आयल छे तू? गे हम त अड़छन परछन क के आयल छी। आय my. हां। आ ई आई घर में जुत चलावा चाहैय। हट तो ना गमते बा। हां हे हे देखी त देखी त देखी त देखी, ए तो सब तो सब तो सब देखी त देखी त देखी त। बाबा हमरा पिटबावे मन रे, लागल बा। तो सब देखी त देखी देखी त देखी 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 गे मतारी गे, गे मार दल के, गे मार दल के, गे मार दल के, फेर मार दल के। तू हूं त बीचे में घुसिया के मार खाए तो हमरा मार खाए देले कैला नहीं? तू बीचे में नहीं घुसी तो खूना खूना मत होई दिए। तो भने मार खाए छे तोरा, मारे खाए के मने आओ आ लिख ले आओ है भग विधाता लिख ले। ये ना कोनो मरल के उ हमरा जोरे मुंह लगबैया कथी है? हम जेठ की उ जेठ, जेठ छोट कुछो नहीं मानी, गे गे कहिना रहे। तोरा जोरे उ मुंह लगबै छौ आ तू सौंसे मूड़ी लगबै छी ओकरा जोरे। मतारी हमर हसटा में ठुरित रहतै, एगा छोड़ देबी हम। या my या my या my, देखियो ओकर पक्ष लगे ई मर्दावा दौड़ैया। आया हमरा कहै छी भगवान कोन पाप कइने रहियो ओइ जन्म में जे एते बड़का दुख हमरा देला? नहीं दुख दै छियो टंकी वाली कहाँ के खलनो टंकी नहीं दुख दै छियो। ओकरा पक्ष में बजै छिया, एको बेर ओकरा डांटै छी जे तू कैला एना करै छे? कहाँ डांटै छियै? घर वाला हमर त हमरा पक्ष में न बोलतै, तोरा पक्ष में बोलतौ। तोर घर वाला हमर के है? चलू एनी जा, देखिया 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 देखी। ओ बाहो गे मर गेल गे, चलो बाबा। हाय हे भगवान, कथी करतै एकरा दासा? ओइ दासा में हमो पिचाइ छै कि आ तो सब कथी करबै ओकरा? माय अहाँ जाउ चुपचाप, अहाँ बीच में नहीं पड़ू, बूढ़ सूढ़ छी, कहूँ अहाँ के चोट लागि जायत तो हमरो पाप चढ़त। जाउ अहाँ। हम जाइयौ। तू हां मार तो खेबै ना चलत रहिए, ई हाथ तो लगैबो कर। हां त आब तोरे छौ त तो भोग। आब हमरा ई सब मारत हमरो, एकरा सुन के हम की करबै दासा से? तू हम त नहीं मारब माय। नहीं देखी छी अहाँ केकर हाथ चलैत रहै छै, एकर गारंटी ना है। तोर गारंटी बड़ा हौ, बजबे ना। देखी छी ने केकर हाथ चलैत। जो जो दछिया जो दुबहुआ के दुख दुनिया में क्यों न पतिया, हेरो बाप रो